पूछ सबके प्यारा लगैया, खाली जानवरे पशु के नहीं, मनुष्यो सबके। सबके इच्छा होइत रहे कि हमरा पूछे, हमर पूछ रहे। आब देखियो केकरो ओहिठाम काम त्योहार है, अड़ोसी पड़ोसी में पड़ोसी के काम जे से 2-4 गो ओकरे जिम्मा पर दऽ देलकै, दऽ देलकै, तब जेनहर निकलतै तेनहर कोइ पी देलकै, ओ राम सेवक भाई केना की है, तो कहते नहीं पूछो, अखन 1 सेकेंड के हमरा फुर्सत नहीं हो। देखै छो अपने खेत में एते काम पछुआल है, क्या जगह के नौत है, कार्ड है, आ तै पर से ई देखै छो हमरे जिम्मा में है, दहियो के काम हमरे जिम्मा में दऽ देलकै, इहो के हमरे जिम्मा में दऽ देलकै, इहो के हमरे जिम्मा में दऽ देलकै, सब काम हमरे माथा पर, 1 सेकेंड के फुर्सत नहीं। आ ई बात कहितो आबि कऽ बैठ गेल, आ कहलक कनि तमाकू दह, तमाकू चुनबैत चुनबैत जे से पूरा ब्योरा बतबैत बतबैत आधा घंटा टाइम बुझो पास कऽ देलकै। लेकिन कहि रहल है कि हमरा लग एको सेकेंड के फुर्सत नहीं। फेन अगाड़ी बढ़ले, फेन दोसर आदमी कहि देलकै, ओ राम सेवक भाई केना की समाचार है, नहीं अखन बजाबो, अखन हमरा 1 सेकेंड के फुर्सत नहीं। तो कहला अच्छा बनी ठीक है, अखन नहीं फुर्सत है तो दोसर दिन बतिया। नहीं नहीं, तब यह कहे रुको रुको ना, रुको ना, आबर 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 तमाकू खा ले। कहलिए की बोलू एकटा गाय ने है दूधगर नजर में, नया बियल पाई कनी कम लगे, आ खोरिसो कम रहे, खेनाइयो कम लगे, खेनाइयो में कोनो कम झंझट नहीं है क्या, आ दूध बढ़िया करे हन। कहल हे ओ नजर पर तो एगो छल, लेकिन अहाँ कहे जी एको सेकेंड के फुर्सते नहीं है, तो दोसर दिन जे से देखा देब। नहीं नहीं से बात नहीं, चलू देख लेती देख ली, चलू कतऽ है बताउ ना बताउ ना। तो वएह कहते अच्छा बनी हो, आइ तो हमरे नहीं फुर्सत है, काल्हि देखब बनी है, फुर्सत एको सेकेंड के नहीं, लेकिन लेकिन गाय देखे ला जाय ला तैयार भऽ गेल छलै। अभी हाल तऽ जकरा पूछ लेलकै तकरा, आ जकरा एगो पड़ोसी और जकरा से जकरा नहीं पूछलकै कुछो, कहलकै के लिए पूछो, ओकरा से कामे नहीं लगलै तऽ नहीं पूछलकै। उ जे से निकललै केनरो में तऽ कोइ पूछि देलकै, हौ तोरा बगल में तऽ भोज भात है, केना की है, की सब व्यवस्था है, इस देखने सब रहते, क्या तो लोग में हेतै तो जाइतो नहियो नहियो कहने है तऽ देखे रहले आ सुनो ले नहीं हेतै केना की व्यवस्था है, लेकिन कहते हमरा नहीं मालूम बाघ है कि सांप है, हमरा किछु नहीं पता। पता जबकि रहे लेकिन पूछने नहीं तै लए जे से ना कहि रहल। तो पूछ सबके प्यारा लगैया। आ हमरा अंदाज से भगवान यह सोच कऽ मनुष्य सबके अगिला जन्म में बैल पारा भैंस गाय गधा इत्यादि जे जे योग्य है तैयादि एहि प्रकार से बना दिया, आ कहले तोरा सबके पूछे चाही ने तो फ्री में पूछ या लगा देलियो।